उह। तते ताव लगा दै छै जे पूरा ढकना सब बीचे में चनकि गेल धिपले धिपले है गीता है कतऽ गेलियै कथी घर में अहाँ करै छी कि देखबै आ बाजार पे पठायब जल्दी से कथी हल्ला करै छी खाना बनबै छली खाना बनबे करतै देखू तऽ केना चनकि गेलै गनल छलै ढकना तऽ हम चनकेलियै कि ओ अपने चनक गेलै माटी के सामान नहीं चनकबे अब करतै ना कचका वाला लऽ जेबै तऽ मानतै कचका वाला कहूँ बेचल के उहे लऽ जाओ ने जे है से लऽ जाओ ना लऽ जाओ आ देखू खाना कथी- बना के बैसले ना अब हाथी सबके गोड़ सब सीधा करके आ थुथुन सेट कऽ के रखबै कथी हम डॉक्टर छी से हाथी सबके गोड़ सीधा टेढ़ करबै आ बात नहीं बनाओ बेसी बुझली कि ना हमरा काम के नहीं बेर में समझाओ हम घरे में रहबै अहाँ के हम समझाबै की भेलै बुझलियै कनिया हरदम फजगजे करे मनी रहै छै बैठे के नहीं अथी समझाबै छली बकनार आदमी है ना कनी ए, बकनाई रे आदमी है बकलेल है कि कनी अहाँ के बेटा बकलेल है जाए तो कुछो न कुछो गड़बड़ करबे करे है आइ नहीं कुछो गड़बड़ करब कथी बकलेल गड़बड़ है होतै कनिया बकलेल है तऽ करुआ चट में पेले नहीं ना करैत रहै छै बकलेल है हैं आब उ तऽ रीति रिवाज है एगो तऽ बात करवा कहू। चौथ में एना करे पड़लै एगो ना बात कहू कथी बाऊ लेकिन नटुआ जकाँ करी रे अहूँ तऽ नहीं ससुराई के करबा के जेबो करबा बाजार सब आदमी जाइ बेच छी, जेतै जाइ तब जेबा तू जाइ छी सुन न 50 गो रुपया दा न आ राति खन जे देने रहियै 100 रुपया से की केले आ 100 रुपया देने रह नाश्ता नहीं केलिए हम मांगी कनिया से तोरा सब हमरा जानै लग छी हम। कतऽ से अयतै ऐ। ओ ओहि दिन देने छलियै अहाँ 100 रुपया ओ हम लिपस्टिक किन लेली कमाई धमाई छै ने सबटा हम ही कऽ कऽ के दुआ खाली बेचे ले जाओ आ सब पाई हम ही हां तऽ जखन तोय सब कर्जा दे जा हम नहीं जाबो जा रे सुनू ना चचा यौ जाओ ना बेचेला 50 रुपया के दया के दया आ कनिया। एहिमे सब दऽ देबै एकर बात करै छै तू एकरा लग पाई है ने हम भोर के देखलिए ने कपड़ा देखलिए ओहि पर पैंट पर 150 रुपया रखने रहे हाँ वो पैसा ले रहा तो बुझला हाँ नहीं लगेले है अरे हाफ पेंट है ने ए बाप रे सब बात हमरे अंदर पैंट के जेब छी ना 200 रुपया बुढ़वा से चुरा ले लिए दियौ न 100 रुपया दे न हे मांग टीका किनबै के ए जे वो मूंग करे ने टीका कते गपेसा करब आ सुनो जाओ बढ़िया से बेचब ककरो उधारी नहीं देबै उधारी देबे ने करबे घरे से लऽ कऽ चलि ई कहैत रहै छी लेकिन रास्ता पर जाके उधारी दऽ दैत रहै छी ओहि दिन उ बकरा वाली काकी के अहाँ कते दऽ देली अभी तक पैसा नहीं देने तो एते बर्तन रहे हमरा भारी लगे तऽ हम कथी करब अपन दऽ तऽ देली फ्रीए में दऽ देतियै तऽ फ्रीए में तऽ ढौआ देती ना जाओ जल्दी जाओ ए बेर भरल छै जो ना जाइ छियै ना एके गो काम में दूओ प्राणी लागल रहे छै लागल रहे छै लागल रहे हेयो हमरो सबके समझ छलै ने अब बुढ़बा बेसी बजबा तऽ हम पटकि देबा ले बुआ, हे नहीं पटकू नहीं ई तऽ पटैको देते ले कोनो ले बात ले, नहीं बुआ, जो, जो। कोन गाँव जाइए अरे बाजार बताइए जनकपुर हाट जब बेच के कि कौन गांव जाइए सात सौ के लेल ही यार जा जो बाजार पर हाँ बाजार जो आ बेच उधारी ली नहीं हे देब ककरो कोई दो ना ले ना तो ये दुनिया के दुनिया हम जब खाना के बनेतै घर के काज सब करे पड़ते ताबे हम आरो बना रहल छी बुझली आ फूटी है नहीं इने फोड़ दी है ककरो फोड़ते तब सार के ओकरो फोड़ देबे अरे देखिए निमन से जाइए जो जाओ अच्छा खाली उधारी नहीं देब होते दइयो जा दे के लिए खाना देना देखो कनी ताबे हम बनाई छी एक दूटा आरो अब दीपावली के बाद छठि आबि गेलै जल्दी ई करऽ ओइ पड़तै पाली ने। बहुते फूटि गेलै चनकि गेलै अरे केना बढ़िआँ ने से बुझते बनाउ सब तोरा सबके लापरवाही दूगो आब कथी कहब दूगो साहेबो तेहने छ आब जे ककरा कही की कहू ना। हम बड़ ठीक साहेब ओ कान के एको बेर देखै छै पूरे सुखा देलक भऽ पूरा गेलै बाबूजी नहि बाजू ने बेसी तऽ 50 गो रुपया दैए ने कतो दिन भरि खाली काम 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 करबैत करबैत रहतो सबटा काम अथिए होइत रहतै ओ बाबा ओ बाबा ओ फूटि गेलै फूटि गेलै मारे मार मारते बाबू बाबा 1000 रुपया के चले देखियो ना फूटि गेलै बना के नहाइत नहि तऽ सबटा फोड़ि देलियै तू ओतऽ से एलै आब अथी कऽ कऽ देखियौ कऽ। घर वाली से वो मारते सब मार देबै ओ बाबू केना खराब हम मरि गेलियै से कोनै छियै एते अरे कथी कैला कोनै छियै बाबा केना के बोलियो बाबूजी। ए कनी काला के रे भूत लागल की यो बाबूजी देखो ना भूत लागल बुझाय है की भेलौ बाप रे की भेलौ रे चट्टा केना के बोलियो अरे अरे तोरा के बोले जे बोलौ की भेलौ की भेलौ की भेलौ बाज रे की भेलौ बाज ना अरे चोट लागलौ की भेलौ बुझाय है क्यों मारल कयो बाबू ए की भेलौ रे के मारल तो बाज ना हाय के मारल के मारल तो के नहीं हमर घर वाला के के मारल तू कहू ता आय रे बाज ना रे बाज बाज दियो उतारू पुरुखवा मारल काय पुरुखवा मारल काय हम ओकर माय से जाय छी झगड़ा करे ले यो कहू ता के मारल काय रे बाज ना पुरुखवा मारल रे काय बाज रे बुआ बाज ना के मारल को बाज ना ले बाज ना कह के मारल को के मारबा तऽ नहि अरे हम वो तोरा के लिए ओकरा मारब के तोरा मार को तू कह ना कहू ना केहू के मार को बात बात के मार को कह ना अहाँ तऽ नहि पढ़ब के माय के माय कोरी फूट जाते हो हमरा पर बच्चा गिर पड़ते गाड़ी पर में तो कहू ना बाज रे अरे बात लगे दियो हम ऐसन घर देला जो बाज कहू ना कोती भेलै यौ बाज ले बाज ले बुआ रे बाज बाज बाज, बाज ले बेटा की बोलो बाज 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 सोना नहीं तन बाजू न सोना नहीं बाज ले बुआ रे बाज की बोलो कह कह जो हां कह ना की बोलो अहाँके कह जो कह देने है गिर पर लिया गिर पर लिए अच्छा लोड पर गिर पर लिया बर्तन सब बर्तन सब सब का है लोडे पर लोग लात लगा थूर देलकै अरे या लोग लोग केना धूर देतै ईटा में ठेस लागि गेला कि ना हां तऽ गिर पर लिया या माय सब फूट गेलै अरे दरबारी एते मेहनत से बनल ये भाई चलियो नहीं है नहीं जो अरे चट्टा तू सब बर्बाद किया कर देला हां बुढ़बा कोरी फुटता है कोरी ए मौगी चुप चुप पहिले गछा लेलियो आ जे किछो नहि करबे तखन कहलियो नहि तऽ नहि कहितियो अरे तोरा कथेला से की है तो सब त नुकसान क देला तू कते पैसा अरे एते मेहनत से को को बनेली ये सरवा सब नाश क देला भरला पाबनि में बकनाइल के बकनाइल रह जाओ आ सब दिन चुप ना गाय गाय तोरो गाय पढ़ा लागै छै बुझले कोरी फुटता कहीं कल फुटी कहि के कल फुटी कहि के तोरो गाय अरे उल्टा गछने जा से बुझला अरे तो हर कचला के बाद तू सब त सत्यानाश क देला आब केना होते ओते पैसा बर्बाद क देला हे भगवान बाबू बाप गिर गेल अरे हटू बावले जाओ एते मेहनत से बनले छली मनाउ ना से सब सत्यानाश क देला एकरा त हम नहीं छोड़बै रे जेहला तू फोड़ले ले सेहला तू तू बनेला कनिया सब ई बनेतै नहीं हमरा घर से भगा दे अरे तोहर हमरा बाप घर के से बर्बाद भगा कर दे हम दो नहीं जी हम ओते काम कर ले छी तैयो हमरा नाम दस नहीं होइया हमरा घर से भगा दे देखै जे की काज करै छियै? हमरा घर से भगा दे तू बनायल बिगड़ के सबके तऽ बिगाड़ि दै छै की काज करै छै अरे तू की केला तऽ गलती भेलो तऽ हमरा घर से भगा दे ना साला सब सत्यानाश कर बाबूजी देलक। हम तो कथी सोचने छली उ अथी बेच के जे अइते ना तो हम एगो अथी बनैतियै सोना के कंगन अरे तोरा खाली सोने में पड़ल तो एते हमर मेहनत बर्बाद भऽ गेल तोरा सोना चांदी भाई कुछ नहीं देखबै जाना दा ए फुलबा ना हमरा बुते गलती भऽ गेलै तऽ जब खाली हमले कहती अरे गलती भऽ गेल घेट दाब दे कहिया गलती भऽ गेल रे दाब सरवा दाब मारि दे हमरे नहीं केला मारबो। एगो बात अहाँ जे फोड़ के एली अहाँ से गलती भऽ गेल तऽ एते एतने कहली तऽ एते होय आ हमरा से जे सब्जी में कनका नून बेसी कर रखा जाय है दाल में कनका कम नून रखा जाय तऽ तांडव करैत रहै छै दुनू बाप कनिया बेटा सुन मिलके सुन सुन ना सुन ना बुढ़बा के बात नहीं सुन तो कही बाबू के जे हमरा बुते गलती भेलै तऽ हमरा घर से भगा देतै दुनू पलानी भागि जायब बुढ़बा भूखले अपने मरि जेतै चाहे आ हम सब कतऽ रहबै कतऽ ससुराल बक्कन को लाज शरम नहीं है ससुराल आय लाज भी बचा लेने छियै कि ससुराल रहबै अरे तोला ओते दिन से रखने छियौ तऽ हमरा 6 महीना नहि लागि सकैया तऽ अहाँ तऽ हमरा बियाह कऽ के लैने ए, छी ना की कोनो भगा बात? के लैने छी ए, से। की तोलो बात बाबू हमरा? तऽ हमरा से तोला बियाहे कला के लऽ जेतौ ना गे my गे क्या अरे की बात छै ससुरारि देबै ससुरारि देबै कहलियै तू भगा देबऽ कि नहि तऽ दुनू गोला चिल्ली ससुरारि देबै ले जो तू गलती केले ने सामान सब फोड़ के हमहूँ गलती करब जो तोरा सन बेटा से हम बिन बेचते रहब ले जो अरे निकला निकला भूखले मौला अरे, है हाँ? अरे। दोसर के जमीन लिख दिया अरे, हमरा फोन का के बता अरे दिया जो हमरा दिहे छै हम कह लेब तू जो निकल निकल जो तू निकल घर से जो जो, लुका ना जाइ छी। अरे नहीं चाहिए हमरा तो थोड़ बेटा तो बुलवा करके घर जमीन ना अरे देता जो जो कहलियो जो ले जाई ठीक नहीं हतो आय हम छोड़बाऊ ने छोड़बाऊ ने जे बुझले तू दोनों फलानी मिलके बुलवा के कुटा जो माय के उहे टा के दिमाग है यार जो जो बिलवा लऽ के चल जो। छाओ आ अपना तोरा से बेटा नहीं चाहिए जो घरे दो अहाँ मताल के कि नहीं एहन बिलवा नहीं है तऽ बिलवा लऽ के जाइ छी ओते बेचब हैं? से तो ओतने काम है ना आय घर से तो निकलवा देलिए बड़े काम करऽ पड़ै चलू चलू माफी मांगू चलू बाबू माफी नहि मंगबै चलू ना नहीं चलू ना गोड़ पकड़ा पड़ते चलू ना हम नाक ढारि के आबै छी तऽ मंगबै ना जो my के बाबूजी है सुनू ना बाबूजी है गोर लागे छै आब एकरा से गलती नहीं होती हम नहीं बनाइब सोना के कंगन तो हाँ। सुनू ना माफी मांगै छी। ई बकरे रहा बेटा के तू गारंटी ले जा हैं एकर त गारंटी कथी वारंटी जा जा घर दुआर निकला घर जा निकला नहीं चाहिए हमरा बेटा बुढ़ो जा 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 ना कोई नहीं चाहिए हमरा हे गोर लगै छी आ बाबू जाइ छियै हे जा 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 नजर से दूर चल जा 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 जाइ छी बाबू जाइ अरे तो दादा हमरे घर में तोरा शब्द हमरा तो सरवा के तक हम देखा